विद्यार्थी लोकनि नमस्कार, हम शुभम कुमार एक बेर फेरसँ अहाँके तैयारीके तीव्र गति देबाक हेतु फटाफट तैयारी सीरीजके एकटा नवका अंकके संग उपस्थित भऽ चुकल छी। और आजुके नवका अंकमे हमसब गप करब अहाँ सबके सेकेंड मैथिलीके जे पाठ्यपुस्तक अछि मिथिला विभूति, ओहिके चारिम अध्यायके जकर नाम अछि सुभद्र झा। और एहिमे हमसब प्रयास करब सुभद्र झाके परिचय बुझबाक, सुभद्र झाके शैक्षणिक योग्यता बुझबाक, सुभद्र झाके बारेमे जे चर्चा छै, सुभद्र झा के छलथि, कतऽ रहैत छलथि, हिनक की परिचय छनि। आओर किताबमे सबसँ बड़का बात मिथिला विभूति मने मतलब एहि किताबमे वएह सब लोकके परिचय देल गेल छै जे मिथिलाके लेल किछु ने किछु कयने छथि या मिथिलाके एकटा पहचानके रूपमे देखल जाइ छै। तऽ पहिल अध्यायमे हमसब पढ़लहुँ जनक आ याज्ञवल्क्य, जे मिथिलाके एकटा विशेष धरोहर छियै, बुझियौ जे पहचान छियै, ठीक छै। दोसर अध्यायमे हमसब विद्यापतिके पढ़लहुँ, तेसर अध्यायमे हमसब पढ़लहुँ चन्दा झाके, सब मिथिलाके एकटा विभूति छिकै, यानी कि पहचान छियै। आओर चारिम अध्यायमे हमसब सुभद्रा झाके पढ़ऽ जा रहल छी। हम हिनका बारेमे किछु शॉर्टकटमे बता दी जे ई एतेक विद्वान छथि आ एतेक साधारण व्यक्तित्वके छथि जे छै से की कहल जा सकैत अछि। हिनका घरमे जतेक डिग्री छै, सर्टिफिकेट राखल हेतै ने, ओतेक अहाँ घरमे किताब नहि हैत, ठीक छै। आ साधारण व्यक्ति एतेक विद्वान रहितो जे साधारण जीवन हिनकर छनि, मतलब पैदले चलै छलाह, मतलब पैदले चलै छलाह, मतलब पैदल चलैमे बिहर छलाह, खेती सेहो करैत छलाह आओर कोनो घमण्ड नहि। एतेक पढ़लाके बाद अपन जे छै से जीविकाके शुरुआत प्राइमरी इसकुलसँ कयलनि। ईसब सब गप हमसब आगू करब जे केना केना कऽ कतऽ कतऽसँ पढ़लनि, कतऽ कतऽसँ जीविकाके आरम्भ कयलनि, कोन कोन पदपर रहलथि, की कोन कोन किताब लिखलथि। बहुत नमहर चौड़गर छै, तऽ देखियौ ओहिमे समय बेसी लागि जेतै, ताहि दुआरे हम फटाफट, चूँकि तैयारी सीरीजके नाम छै ताहि दुआरे फटाफट एकरा जे छै से फैक्टके बिना इन्तजार कयने सीधे बढ़ै छी। तऽ देखियौ ध्यानमे राखब, सुभद्र झाके जन्म भेलनि ओ भेलनि नागदह, याद राखब पूछल जाइ छै, नागदह मधुबनी, बहुत इम्पोर्टेंट फैक्ट छै, 9 जुलाई 1909 ईस्वीमे, ठीक छै। आओर पिता जे छै से हिनकर ज्योतिर्विद कुंजी झा, कुंजी ऊपरमे लिखल छै, ज्योतिर्विद कुंजी झा, तऽ कुंजी नाम याद रखब, कुंजी झा हिनकर पिताके नाम रहनि आ निरन्ना देवी, निरन्ना देवी हिनकर माताके नाम रहनि, ठीक छै। जन्म स्थान जरूर याद राखब, बहुत महत्वपूर्ण छै, ऑब्जेक्टिव फैक्ट्स ऑब्जेक्टिव के लेल कतेक बेर पूछल गेल छै। नागदह मधुबनी, पिता के नाम रहनि ज्योतिर पिता के नाम रहनि ज्योतिर्विद कुंजी झा और माता के नाम निरना देवी। शिक्षा के जब बात करी, आब आयल ओरिजिनल फैक्ट पर, शिक्षा में जे छै से बहुत रास हिनका जे छै से चीज जुड़ल छनि। तऽ शिक्षामे जे छै से एहिमे पहिल जे शिक्षा छनि ओ मतलब पंडित बलदेव झासँ पढ़नाइ शुरू कयलनि। पहिल शिक्षक हिनकर के रहनि? पंडित बलदेव झा। तऽ ई बहुत महत्वपूर्ण फैक्ट छै, ठीक छै। तऽ ई याद राखब, मतलब सुभद्र झाके पहिल शिक्षक के रहनि? पंडित बलदेव झा। बादमे छेदीलाल, बादमे के रहनि? ओकर बाद छेदीलाल। छेदीलालके बाद ई मिडिल स्कूल रहिकामे अपन नामांकन करा लेलनि। नहि होइ छै घर पर पढ़बैत रहै छथिन, तऽ पहिले सबसँ पहिले हिनका घर पर बलदेव झा पढ़बै छलखिन, ओकर बाद छेदीलाल, ओकर बाद मिडिल स्कूल रहिकामे नामांकन करा लेलनि। मिडिल स्कूलसँ जब पास भेला तऽ आब मिडिल स्कूलके बाद अहाँ सब कतऽ गेलियै? हाई स्कूलमे मैट्रिक केलथि। तऽ वाटसन स्कूल मधुबनी, ओहि समयमे वाटसन स्कूल मधुबनीमे सँ ई मैट्रिक पास केलनि, ठीक छै। वाटसन स्कूल मधुबनी ध्यानमे राखब, मैट्रिक पास केलनि। आ जब मैट्रिक पास केलनि ओकर बाद कॉलेज होइ छै, तऽ कॉलेजके लेल G B B college Muzaffarpur, G B B college मुजफ्फरपुरसँ आई ए केलनि। हिनका जे छै से शौक रहनि जे हम साइंससँ की कहै छै मतलब I S C करी, कलकत्ता अयबाक प्रयासमे छलथि। मुदा हिनकर एकटा दोस्त जे छै से हिनका साइंस कहि कऽ, जे बायोलॉजी कहि कऽ जे छै से मुजफ्फरपुरमे इंटरमे आर्ट्समे एडमिशन करा देलकनि, ठीक छै। तब बेचारा बादमे केलथि और आई ए केलथि 1930 ईस्वीमे। कहिया केलथि? 1930 ईस्वीमे G G B college Muzaffarpur. तऽ देखियौ पहिले रहिकामे पढ़लनि, रहिकाके बाद अहाँ कमसँ कम इसकुलके नाम नहि याद रखब तऽ जगहके नाम ध्यानमे रखब, कियाकि ऑप्शनमे देतै तऽ ओहि हिसाबसँ अहाँ मारि सकै छी। वाटसन स्कूल मधुबनी, ओकर बाद जी बी बी कॉलेज मुजफ्फरपुर, मधुबनीसँ आगू बढ़ला तऽ मुजफ्फरपुर, आओर मुजफ्फरपुरसँ जब आगू बढ़ला तऽ ई बी ए कयलनि, आबि गेलथि ई कलकत्ता, ठीक छै। तऽ बी ए केलनि स्कॉटिश चर्च कॉलेजसँ बी ए केलनि। स्कॉटिश चर्च कॉलेज कतऽ छै? कलकत्तामे, ठीक छै। तऽ सीधे चलि एलथि कलकत्ता स्कॉटिश चर्च कॉलेजसँ बी ए केलनि आ बी ए के बाद फेर एम ए केलनि, ठीक छै। देखियौ मैट्रिक, मैट्रिक के बाद बी ए हेतै, मतलब bachelor of arts, M A मतलब मास्टर ऑफ आर्ट्स। तऽ आब एम ए कतऽसँ केलनि? एम ए केलनि कलकत्ता विश्वविद्यालयसँ। कोन विषयसँ एम ए केलनि? हिन्दी आ संस्कृतसँ, ठीक छै, हिन्दी आ संस्कृतसँ डबल एम ए, ठीक छै। ओकर बाद फेर पटना विश्वविद्यालयसँ डी लिट के उपाधि प्राप्त केलनि। पटना विश्वविद्यालयसँ की केलनि? डी लिट के उपाधि। तऽ डी लिट करै लए जे छै से ओहिमे एकटा फेलोशिप होइ छै, एम ए केलाके बाद जे छै से डी लिट करै छै, तकर बाद लोक पी एच डी करै छै। तऽ फेलोशिपमे होइ छै। तऽ पटना विश्वविद्यालय, अहाँ सब ओते डिटेल्समे नहि जाउ, पटना विश्वविद्यालयसँ डी लिट केलनि मैथिलीसँ। कोन विषयसँ? मैथिलीसँ 1944मे, ई ध्यानमे राखब। डी लिट कोन विषयसँ? मैथिली, चूँकि मैथिलीके पाठ्य पुस्तक छै, मैथिलीसँ जे डिग्री लेलखिन ओ जरूर ध्यानमे राखब। पहिला चीज तऽ ध्यानमे रखैके यऽ अहाँके, ई सब याद कऽ लेब तऽ सब उचित छै, मुदा आब अहाँ इहोमे अहाँ कहऽ लगबै जे नहि सर एहने कहियो फैक्ट जे सीधे पूछले जाय ठोक्का ठोक्की, तब तऽ हमरा पर केसो भऽ जायत महाराज। कहबै जे छै से परीक्षामे जे क्वेश्चन भेलै ने सर उएह आउट कऽ कऽ कहि ने दियौ, तब तऽ पढ़ैके कोनो जरूरते नहि छै, किया लोक पढ़तै? पढ़नाइ मतलब भेलै नॉलेजो लेनाइ, किछु खाली परीक्षे जे छै से परीक्षामे जे क्वेश्चन पुछलकै उएह क्वेश्चन टा पढ़बै एना थोड़े होइ छै। तऽ हम तैयो अहाँ सबके लेल प्रयासरत रहै छी। तऽ पंडित बलदेव झा जे छै से हिनक पहिल शिक्षक रहनि, ई तऽ जरूरे टा ध्यानमे राखब। आ दोसर छै पटना विश्वविद्यालयसँ डी लिट के उपाधि लेलनि, कोनमे? मैथिलीमे। कोनमे लेलनि? मैथिलीमे। कहिया लेलनि? 1944मे, ई जरूर ध्यानमे राखब। ओकरा बाद पटने विश्वविद्यालयके कोषसँ छात्रवृत्तिसँ ई चलि गेलथि फ्रांस, पेरिस। पेरिस जे छै एकटा शहरके नाम छै, ओ फ्रांसमे छै। जेना दिल्ली भारतमे छै तेनाही पेरिस जे छै से फ्रांसमे छै। तऽ पेरिस चलि गेलथि, कोन देशमे छै? फ्रांसमे। आओर पेरिसमे की पढ़लनि? भाषा विज्ञान आ ध्वनि विज्ञान। की पढ़लनि? भाषा विज्ञान आ ध्वनि विज्ञान के अध्ययन केलनि। ओकरा बाद फिर पेरिस विश्वविद्यालयसँ doctor S Letters, doctor S Letters के उपाधि लेलनि। आब ई कोन उपाधि भेलै? ई तऽ ओतुका विश्वविद्यालयके उपाधि छै। जेना अपना सब ओहिठाम M A, B A, D Litt, P H D होइ छै, तेनाही ओतुका एकटा उपाधि रहै, डिग्रीके नाम छै डॉक्टर एस लेटर्स। ई पेरिस विश्वविद्यालयसँ उपाधि लेलनि। तऽ एते जे छै से हिनकर शिक्षा छै। तऽ एहिमे अहाँके पंडित बलदेव झाके तऽ जरूरे याद राखब। पटना विश्वविद्यालयसँ डी लिट मैथिलीसँ कयलनि, ई ध्यानमे राखब। ओनाहु अहाँके याद रहत जे रहिकासँ पहिले मिडिल स्कूल, मधुबनीसँ मैट्रिक एंड वाटसन स्कूलसँ वाटसन, ई मैट्रिको वाला याद राखब, कियाकि दू तीन टा जे फैक्ट होइ छै ने लोकके, मैट्रिकके जीवन, ठीक छै, आओर पहिल शिक्षक जे छै से हमेशा लोकके मैट्रिक बोर्ड परीक्षा सबके जीवनमे कतहु चलि जेबै तऽ ध्यानमे रहत, ठीक छै। आओर पहिल जे छै से शिक्षक जे छै जिनका ओहिठाम पहिल बेर अहाँ पढ़ै लए गेल हेबै ओहो ध्यानमे रहै छै, ताहि दुआरे ई सब चीज इम्पोर्टेंट छै, तऽ हिनका ध्यानमे राखब। वाटसन स्कूल मधुबनीसँ मैट्रिक केलनि, ओकरा बाद जे छै से पटना विश्वविद्यालय डी लिटसँ मैथिली 1944मे केलनि, आओर बाद बाकी आओर डिग्री सब ठीके। तऽ एते हिनका पास डिग्री छै, आओर रास डिग्री छै, आओर महत्वपूर्ण नहि रहै तऽ हम एहिमे शामिल नहि केलहुँ। आब देखियौ जीविका, ई भऽ गेल पढ़ाइ लिखाइ। पढ़ाइ लिखाइके बाद अबै छै नौकरी। तऽ पढ़ाइ लिखाइ कऽ लेलियै, आब न पाइ कमाइ लए, टाका कमाइके लेल तऽ किछु काज करऽ पड़तै ने। तऽ देखियौ एते पढ़लाक बाद ई जे छै से नौकरीमे सबसँ पहिले केलनि शिक्षक, शिक्षक भेलनि, आओर ओहो कतऽ? प्राइमरी स्कूलमे। कतऽ भेलनि? प्राइमरी स्कूल। प्राइमरी स्कूल बुझै छियै? पहलासँ लऽ कऽ पाँचमा तकके जे स्कूल होइ छै, अहाँ सब पढ़ने हैब, ओहिमे शिक्षक भेल। गाँवमे लोक कते उपहास उड़बै छै, एते पढ़ि लिख कऽ तू प्राइमरीए स्कूलमे पढ़बै छै, लेकिन देखियौ शिक्षाके महत्व कतऽ कतऽ अपना दम पर कतऽ कतऽसँ कतऽ तक गेलथि। तऽ शिक्षक के रूपमे पहिल बेर जे छै से जीविकामे पहिल बेर जे छै से काम केनाइ शुरू केलक, शिक्षकक रूपमे केलथि म्युनिसिपैलिटीक प्राइमरी स्कूल कलकत्ता। म्युनिसिपैलिटीक मतलब समझलियै? जेना दरभंगामे नगर निगम छै, जेना अहाँ सबके गाँवमे पंचायत अछि, तऽ पंचायतोके एगो स्कूल होइ छै, तेनाही शहरमे जे नगर निगम होइ छै, आओर बड़का शहर जेना कलकत्ता छै तऽ सिटी छै, तऽ एतऽ म्युनिसिपैलिटी होइ छै, तऽ म्युनिसिपैलिटी जे छै से स्कूल चलबै छै, तऽ ओकर प्राइमरी स्कूल कलकत्तामे शिक्षकक भूमिका निभेलनि, ठीक छै। तऽ ई ध्यानमे राखब। इएह क्वेश्चन जे छै से मॉडल सेटमे पूछल गेलैए एहि बेर। ठीक छै। ओकर बाद छै हेड पंडित जिला स्कूल, जिला स्कूल दरभंगामे छै। ठीक छै, तऽ जिला स्कूलमे हेड पंडित भेला। ठीक छै, कलकत्तासँ चलि आयल फेर दरभंगा। ठीक छै, ओकर बाद जे छै से हिंदी प्राध्यापक भेलथि, लेक्चरर भेलथि कतऽ, चंद्रधारी मिथिला कॉलेज दरभंगामे। ठीक छै, चंद्रधारी मिथिला कॉलेज यानी CM college दरभंगामे। ठीक छै, हिंदी हिंदी के प्राध्यापक भऽ गेलथि। ओकर बाद देखियौ कॉलेजसँ चलि गेलथि ई बनारस, राजकीय संस्कृत कॉलेज बनारसमे लाइब्रेरियनके काज केलथि। की केलथि? लाइब्रेरियन, है ना, लाइब्रेरीमे जे छै से किताब उताबके मैनेज केनाइ। तऽ राजकीय संस्कृत कॉलेज वाराणसीमे लाइब्रेरियन। देखियौ प्राइमरी स्कूल, ओकर बाद जिला स्कूल, ओकर बाद जे छै से कॉलेज। देखियौ जेनाही जेनाही शिक्षा लै छै लोक प्राइमरी स्कूलसँ लऽ कऽ मिडिल स्कूल, तेनाही तेनाही ई पेशो जे छै से हिनकर जीविकाके साधनो पहिले प्राइमरी स्कूलसँ शुरू भेलै, तकर बाद जिला स्कूलमे भेलै, तकर बाद कॉलेजमे भेलै, एकर बाद लाइब्रेरियन राजकीय संस्कृत कॉलेज बनारसीमे वाराणसीमे जे छै से काज केलथि। ओकर बाद फेर वाराणसीएमे संस्कृत विश्वविद्यालय के जे स्थापना भेलै तऽ ओ संस्कृत विश्वविद्यालयमे एहि सबके जे छै से अथी कऽ लेलकै, अधिग्रहण कऽ लेलकै लाइब्रेरीके। आओर उएह लाइब्रेरीमे ग्रंथाध्यक्ष बनारसी संस्कृत वाराणसी संस्कृत विश्वविद्यालयमे ग्रंथाध्यक्षके पद हिनका देल गेलनि। ठीक छै, तऽ वाराणसी संस्कृत विश्वविद्यालयमे हिनका ग्रंथाध्यक्षके पद देल गेलनि। प्रधानाचार्य भेला बादमे एतऽसँ छोड़लखिन तऽ प्रधानाचार्य भऽ गेलै कतऽ, योगदा सत्संग कॉलेज राँची। आब राँची आबि गेलथि, योगदा सत्संग कॉलेज राँचीमे प्रधानाचार्य भऽ गेला। ठीक छै, तऽ देखियौ राँचीमे प्रधानाचार्यके पद पर रहलथि। ठीक छै, बनारसमे तऽ लाइब्रेरियन आओर ग्रंथाध्यक्षके पद पर रहलथि। प्राध्यापक मतलब लेक्चरर जे छै से CM कॉलेजमे भेलथि आओर जिला स्कूलमे हेड पंडित रहथि आ प्राइमरी स्कूलमे शिक्षक रहथि। चलू आब देखियौ आगू की छै हिनकर। तऽ मिथिलेश रमेश्वर सिंह मैथिली चेयर, मिथिलेश रमेश्वर सिंह मैथिली चेयरक रिसर्च प्रोफेसरक पद पर पटना विश्वविद्यालय। आब आबि गेलथि ई पटना विश्वविद्यालयमे। तऽ पटना विश्वविद्यालयमे एकटा पद रहै मिथिलेश रमेश्वर सिंह मैथिली चेयरक रिसर्च प्रोफेसरक, रिसर्च प्रोफेसरके एकटा पद रहै, तऽ ओहि पद पर ई आसीन भेलथि पटना विश्वविद्यालयमे। इएह क्वेश्चन पूछल गेल छै जे मिथिलेश रमेश्वर सुभद्र झा मिथिलेश रमेश्वर सिंह मैथिली चेयरक रिसर्च प्रोफेसरक पद कोन ठामसँ कोन ठाम सुशोभित केलनि, तऽ पटना विश्वविद्यालय। तऽ ई सब सब फैक्ट याद रखबै जे कतऽ कतऽ कोन कोन पद पर रहथि। ठीक छै, योगदा सत्संग कॉलेज राँचीमे प्रधानाचार्यके पद, ग्रंथाध्यक्षके पद जे छै से संस्कृत विश्वविद्यालयमे वाराणसीमे, उसके लाइब्रेरियनके पद वाराणसीमे, राजकीय संस्कृत कॉलेजमे, और हिंदी प्राध्यापक के पद CM college में, हेड पंडित जिला स्कूल में। तऽ ई सब याद करबै। ठीक छै, नहि तऽ वीडियो के 4-5 बेर सुनि लिअ, अपने आप ध्यानमे आबि जायत, ऑब्जेक्टिवमे अयतै ऑप्शन अहाँ सब मारि देबै। ठीक छै, चलू आगू बढ़ै छी। जानकार भाषा, ई तऽ भऽ गेल हिनक शिक्षा आ काज। जानकार भाषा, 14टा भाषा के जानकारी रखैत छलथि। ई महत्वपूर्ण फैक्ट छै, पूछल जा सकैत अछि, पूछलो गेल छै। सुभद्रा झा कतेक भाषा जनैत छलथि? 14टा भाषा, मुख्य रूपसँ हिंदी, संस्कृत, मैथिली, अंग्रेजी, फ्रेंच, जर्मन, इटालियन। कोन कोन भाषा? हिंदी, संस्कृत, मैथिली, अंग्रेजी, फ्रेंच, जर्मन, इटालियन और 14टा भाषा। टोटल मिलाकऽ 14टा भाषाक जानकार छलथि। बुझै छियै कते विद्वान रहथि। आ अहाँ सबके 2 किताब पढ़ैमे माथा दुखाय लगैया। ठीक छै। रचना, रचना जे छै से हिनक जे रचना छै ओ छै, मतलब ई जे लिखलनि पोथी सब, तऽ एहिमे जे छै प्रमुख छै the formation of the Maithili language, the formation of the Maithili language, ई एकटा रचना छै हिनक। और यह रचनासँ मैथिली स्वतंत्र भाषाके रूपमे स्थापित भेलै। ई एकटा सबूत बनि गेलै जे मैथिलियो एकटा स्वतंत्र भाषा थिक। ठीक छै, पहिले लोग मैथिली के स्वतंत्र भाषा नहि, बंगाली के मतलब बंगाली के हिस्सा मानैत रहे, मुदा मैथिली एकटा अलग भाषा थिकै से लोक नहि मानैत रहे। तऽ दी फॉर्मेशन ऑफ सुभद्र झा के the formation of the Maithili language जे रहे, ई जे लिखलनि, तब पता चलि गेलै जे मैथिली अपने आपमे एकटा भाषा छै। तऽ अहाँके इहो पूछल जा सकै छै मैथिलीके स्वतंत्र भाषाके रूपमे स्थापित कोन ग्रंथसँ भेल, या सुभद्रा झा के रचित कोन ग्रंथ मैथिलीके स्वतंत्र भाषाके रूपमे स्थापित कयलनि, तऽ the formation of the Maithili language, एकर नामे से स्पष्ट छै, फॉर्मेशन, मैथिली लैंग्वेजके फॉर्मेशन। ठीक छै। दोसर जे छै से studies in the Pippalada Samhita of Atharvaveda, Studies in the Pippalada Samhita of the Atharvaveda, ई एकटा रचना रहनि। एगो रचना रहै सॉन्ग्स ऑफ विद्यापति, बहुत महत्वपूर्ण छै, ध्यानमे रखब। सॉन्ग्स ऑफ विद्यापति के लिखलनि? सुभद्र झा। और दरअसल ई विद्यापति के गीत के अंग्रेजी रूपांतरण रहै। पहिल बेर विद्यापति के कोई अंग्रेजी में ट्रांसलेट केने रहै। और एहिसँ की भेलै? एहिसँ विद्यापति जी के पढ़बाक श्रेय जे छै से पढ़बाक अवसर भेट गेलै विदेशोमे लोकसभ। और अंग्रेजी में ट्रांसलेशन भेलाके बाद विद्यापति जी के जे छै से भारतवर्षमे तऽ पहिले लोग जानैत रहै, मुदा विदेशोमे जे छै से लोग जानऽ लगलनि। ठीक छै, तऽ सॉन्ग्स ऑफ विद्यापति मतलब विद्यापति के रूप के गीतक अंग्रेजी रूपांतरण के केलनि? सुभद्रा झा। और लिखलनि कथी? सॉन्ग्स ऑफ विद्यापति। ई तऽ भेल हिनकर लिखल। आब देखियौ अनुवाद, बहुत रास जे छै अनुवादक सेहो रहथि, मतलब बहुत रास किताबके पोथीके अनुवाद केने छै, दोसर भाषाके पोथीके अनुवाद कऽ कऽ दोसर भाषामे लिखने छथि। तऽ एहिमे जे प्रमुख रहै, बहुत रास रहै, हम तऽ प्रमुखके चर्चा कऽ रहल छी। History of Indian classical literature, history of Indian classical literature, यानी कि भारतके जे छै से क्लासिकल यानी कि पौराणिक जे छै से भाषा लिटरेचर जे छै ओकर हिस्ट्री की छै। और ई जे history of Indian classical literature जे छै से लिखने रहै विंटर नित्सक। एकर मूल राइटर के रहै? विंटर नित्सक। एकर मूल राइटर रहै विंटर नित्सक आ ई जे छै से ट्रांसलेट केने रहथिन सुभद्र झा। दोसर रहै ट्रांसलेशन जे केने रहथि ओ केने रहथि प्राकृतिक भाषाक व्याकरण, और एकर जे मूल राइटर रहै पिसेल रहै। तऽ अहाँके पूछल जा सकैए प्राकृतिक भाषाक व्याकरणके लेखक के छै? तऽ पिसेल। ओकर बाद छै अभिधर्म कोशक। अभिधर्म कोशक जे छै से ई संस्कृतके एकटा रहै, तऽ एकर जे मूल राइटर रहै ई वसुबन्धुक वसुबन्धुक वसुबन्धु रहै। वसुबन्धुके जे लेख रहै, पोथी रहै अभिधर्मकोशक, एकर अनुवाद सेहो कयने रहथि के? सुभद्र झा। आब चलू, ई तऽ भऽ गेल अनुवादक बात। आब आगू बढ़ी सम्पादन। बहुत रास पोथीके से सम्पादन सेहो कयलनि। सम्पादक की होइ छै, सम्पादन की होइ छै, मतलब मोटा मोटी बुझियौ जे बहुत रास ओहिमे बहुत रास लिखने कोइ आओर रहै छै, लेकिन ओकरा चेक केनाइ भेलै, चेक कऽ कऽ किछु जोड़ि देनाइ, किछु घटा देनाइ, इएह सम्पादकके काज छै। तऽ सम्पादक सम्पादनके रूपमे रहलनि विद्यापति पदावलीके सम्पादन कयलनि, है ने? विद्यापतिके पद जे किताबमे छपल छै, जे पोथीमे छपल छै, ओकर सम्पादन कयलनि। सम्पादन कयलनि सर्वदेश वृत्तांत संग्रह। सर्वदेश वृत्तांत संग्रह ध्यानमे रखबै, विद्यापति पदावलीके सम्पादन कयलनि, सर्वदेश वृत्तांत संग्रहके सम्पादन कयलनि अथवा अकबरनामा। तऽ ई ध्यानमे रखबै, सर्वदेश वृत्तांत संग्रहके सम्पादन कयलनि आ धर्मशास्त्रीय व्यवस्थाके संग्रह कयलनि। धर्म शास्त्रीय व्यवस्था संग्रह, एहिमे की रहै? मूलतः जे कलकत्ता कोर्टमे जे डिसीजन लेल जाय, ओकर डिसीजनके जे छै से लिख मतलब ओहिमे लिपिबद्ध कयने रहथि आओर इएहके सम्पादन कयलनि। विवरण पंजिकाके सम्पादन सेहो कयलनि। ठीक छै, आब आउ मैथिलीमे की की रचना कयलनि। मैथिली पोथी हिनक प्रमुख पोथी मैथिलीमे ई बहुत भी वी आई छै। की छै? भी वी आई बोर्डके दृष्टिसँ ई ध्यान रखै, एहिमे से एकटा क्वेश्चन पूछल जेतै। तऽ मैथिलीमे पोथीमे हिनकर छनि प्रवास जीवन। की रहै? प्रवास जीवन, यात्रा प्रकरण शतक। यात्रा प्रकरण शतक, ई दुनू जे छै से केहन टाइपके पोथी छै? यात्रा वृत्तांत छै। मतलब ई जे दोसर दोसर जगह घुमैत रहै छलै, विदेशमे कएकटा जगह घुमलथि, ओहिके जे लिखलखिन तऽ ई भेलै ओकर ई पोथी यात्रा वृत्तांत। आ उएह दूगो पोथी छै प्रवास जीवन आ यात्रा प्रकरण शतक। तऽ ई दुनू यात्रा वृत्तांत पोथी छै। दोसर छै नातिक पत्रक उत्तर। नातिक पत्रक उत्तर ई एकटा निबंध संग्रह छै। ठीक छै, ई मॉडल सेट में एक बेर पूछल गेलैया। नातिक पत्रक उत्तर ई एकटा की छै? निबंध संग्रह छै। ठीक छै, ध्यान में रखबै। ओकर बाद छै विद्यापति गीत संग्रह। विद्यापति गीत संग्रह सेहो लिखलनि। आ मैथिली व्याकरण मीमांसा, ई बहुत महत्वपूर्ण छै। मैथिली व्याकरण मीमांसा, देखियौ अहाँ जब पद्य खंड में गद्य खंड में पढ़बै तऽ ओतऽ भोलालाल दास जी एगो सेहो मैथिली व्याकरण लिखने छै। मैथिली व्याकरण, सुबोध मैथिली व्याकरण शायद लिखने छथि। और एतऽ मैथिली व्याकरण मीमांसा जे छै से सुभद्र झा लिखने छै। तऽ दुनूमे कन्फ्यूजन नहि होइके छै, डिफरेंस बुझियौ। मैथिली व्याकरण मीमांसा सुभद्र झा लिखने छै छथि, ठीक छै, आ व्याकरण सुबोध शायद भोलालाल दास भोलालाल दास जी लिखने छथि। अहाँ सब ध्यान पारि कऽ हमरा कहू जे कोन कोन मैथिलीके व्याकरण के के लिखने छथि। गोविन्द झा सेहो मैथिलीके व्याकरण लिखने छथि एकटा, तऽ ध्यान पारि कऽ हमरा कहू। ठीक छै, ओकर बाद देखियौ आगू बढ़ै छी। आगू अछि निधन, हिनक निधन जे छै 13 मई 2000 ईस्वीमे काशीएमे भऽ गेलनि। 13 मई 2000 ईस्वीके भऽ गेलनि आओर हमरा सबके बीच नहि रहला। आओर 13 मई 2000 के आसपास अहाँ सबके जन्मो हैत, 2000, 2001, 2, तऽ ओहि हिसाबसँ अहाँ डेट याद राखू। तऽ एहि तरहे हमसब बुझै छी जे सुभद्र झा कतेक विद्वान छलथि। आओर किताबमे जे छै से आओर सब चीज रहै जे ओ बहुत शालीन छलथि, एकर बावजूद ओ खेती करैत छलथि, अपनेसँ पैदले घुमैमे सेहो बिहर रहथि, साधारण वेशभूषामे रहैत छलथि, हमेशा जे छै से खाँटी मतलब मैथिली बजै छलथि। ई नहि जे छै से हम एतेक अहाँके बता देलहुँ जे 14टा भाषाके जानकार रहथिन, लेकिन तकर बावजूदो नहि रहै छै जे लोक कखनो दिल्लीसँ आबि गेल या कोइ 2टा भाषा बाजऽ लागल या ककरो कने अंग्रेजी बाजऽ लागल तऽ जे छै से गाँवमे आबिकऽ अंग्रेजी झाड़नाइ शुरू केलक, ओ अपना आपके जनैलक जे है हम अंग्रेजी बुझै छी। लेकिन ई बात, ई हल्लुकपन जे छै से सुभद्र झामे नहि रहनि। ई गाँवमे गाँवे जकाँ के लोक जकाँ बात करैत रहथि, एकदम खाँटी मैथिलीमे, ठीक छै। ई कखनो नहि देखबै छलखिन जे हम एते भाषा बुझै छी, बीचमे फेँट कऽ बाजि दै छै अंग्रेजी, ठीक छै। तऽ ओहि हिसाबसँ गप करै छलखिन। आ दोसर बात छै जे से एकदम सादा खाना, सादा पीना, मतलब सिंपल सिटीमे जे छै से रहैत छलथि, एकटा महान व्यक्ति रहथि, ठीक छै। आओर अहाँ सब देखे सकै छी हिनकर बैकग्राउंड की रहै। तऽ एहि तरहे हमरा बुझाइए जे सुभद्र झाके बारेमे जते फैक्ट रहै परीक्षोपयोगी आ परीक्षोपयोगीसँ इतर जे ज्ञानार्जनके लेल छै ओ जे छै से हमसब अहाँ सब लग तक पहुँचा चुकल छी। अहाँके काम अछि जे एकरा कंठस्थ कऽ लिअ एक बेर आओर कंठस्थ कऽ कऽ परीक्षामे तऽ कलम तोड़ि देबै। फिलहाल हमसब फेर अगिला वीडियोमे लऽ कऽ आयब कोनो नव अध्यायके फटाफट तैयारी सीरीजके लऽ कऽ। तऽ ओहिसँ पहिने हम एकटा आओर गप कहि दी जे अहाँ सब चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब कऽ लिअ, बेल आइकनके बटन जरूर दबा लिअ, कियाकि जखन हम नवका वीडियो लऽ कऽ अयबै तऽ अहाँके ओकर नोटिफिकेशन भेट जायत। दोस्त महीनके सेहो संग शेयर कऽ दियौ, कियाकि कहै छै विद्या बँटलासँ बढ़ैत छै, ठीक छै। आ वीडियो नीक लागल तऽ लाइक कऽ दियौ, आ के कोनो कोनो चीज जे हम पूछने छी या कोनो चीज छूटि गेलै तऽ अहाँ कमेंट बॉक्समे हमरा कमेंट कऽ कऽ कहि सकै छी, या एहिसँ सम्बन्धित कोनो आओर एहि चैप्टरसँ सम्बन्धित कोनो क्वेश्चन अहाँके लगैए जे बोर्ड परीक्षामे कहियो पूछल गेल रहै तऽ ओ एहिमे मेंशन नहि भेल तऽ ओकरा कमेंट करू, बताउ जे हमरा की छूटि गेल, तऽ ओहि हिसाबसँ हमसब आगूमे एहि सब बातक ध्यान राखब। फेर चलू आइके कक्षाके एतहि रहऽ दै छी, विदा लै छी। ओहिसँ पहिले फेर एक बेर कहि देब जे चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ। नमस्कार।